जय मिथिला। टिंकू झा एखन अहाँ सबके कुंभ सनातन में कुंभ के बहुत महत्व छै आ एखन जे कुंभ इलाहाबाद संगम नगरी में जे लागल अछि ओ पुनः 145 वर्ष के बाद लागत। ई सुविधा छै अरेर चौकसँ बस देखियौ एगो 27 जनवरी के जायत, 4 धाम अहाँके घुमेता। चलि गेल 27 12 जनवरी वाला 27 जनवरी के जायत, तकर बाद 1 फरवरी, तकर बाद 10 फरवरी आ 24 फरवरी, जाहिमे अहाँके कुंभ स्नान अछि, तकर बाद अयोध्या राम मंदिर के दर्शन करेता, ओकर बाद अहाँके काशी विश्वनाथ के दर्शन करेता और ओकर बाद गोरखनाथ मठ बाबा योगी के सेहो दर्शन करेता। आदित्यनाथ योगी जे सी एम छथि हुनकर जे मठ छै गोरखनाथ धाम, मात्र 2100 रुपैआमे खाना पीना अहाँके अपन अछि। बाँकी हम सुमित झा छथि जे ऑनर छथि, जे व्यवस्था केने छथिन, हिनकासँ बात करै छी। की हाल? जय मिथिला। जय मिथिला। हम सब आदमीके कहब जे हमसब 12 जनवरीके सेहो अहाँके सब आदमीके लऽ गेल छलियनि हेँ। लगभग 170 आदमी गेल छलथि हेँ यात्रामे। सब आदमी नीकसँ आबि गेलथि आओर चारू जगह हमसब लऽ गेल छलियनि हेँ हुनका सबके। जेनाकि पहिले अहाँके काशी विश्वनाथ लऽ गेलियनि, फेर ओतऽसँ अहाँके कुम्भ स्नानके लेल 12 तारीखके जे यात्रा गेलै ओ 14 तारीखके अहाँके ओहिमे तिला संक्रान्ति दिन दर्शन भेलै, अहाँके सब आदमी कुम्भ स्नान केला। तकर बाद राम मन्दिर होइत गोरखनाथ धाम घुमैत अनलियनि हेँ। फेर जे अहाँके दोसर यात्रा अइ ओ 27 तारीखके अइ, ओहूमे लगभग अहाँके हमर सबके 4 गो गाड़ी फुल भऽ गेल अइ आ 27 तारीखके जे बेसी गाड़ी अहाँके बाबाधाममे सेहो जा रहल अइ, तैँ 27 तारीखके आब बुकिंग हमसब अहाँके रोकि देलियै। तकर बाद दोसर यात्रा जे हमर सबके 10 फरवरीके अइ, 1 फरवरीके सेहो छलै, ओहिमे बाबाधामके गाड़ी जाइके कारण हमसब पोस्टपोन्ड कऽ देलियै। आओर जे 24 फरवरीके अहाँके सेहो गाड़ी जायत, जाहिमे सब आदमी जे इच्छुक आदमी छी से अरेर काउण्टरसँ आबिकऽ अपन टिकट बुकिंग करबा लिअ। अहाँके यदि नहियो आबऽ चाहै छी तऽ फोनके माध्यमसँ सेहो अहाँ टिकट बुकिंग करबा सकै छी। आओर एहिठमा अहाँके हेल्पलाइन नंबर देल जायत, से टिंकू भैया अहाँके नीचाँमे दऽ देता आओर सब आदमी अपन अपन टिकट बुकिंग करबा लिअ। 10 दिन पहिले कमसँ कम टिकट बुकिंग करबा कऽ अपन कन्फर्म भऽ जाउ आ सब आदमी 2100 रुपैआमे 4 धाम यात्राके भागी बनू आ ओहिमे अपन जे छै से अहाँके केवल जाय आबऽके काज गाड़ीके, बाँकी खाना पीना घुमनाइ अहाँके अपन काज रहत। अपन रहत। हँ। आओर ई जे मतलब केओ जे बुक करेता हुनकर की सेहो बता हुनकर दियौ। जे आदमी बुक करबऽ लए एथिन हुनकर नाम, मोबाइल नंबर आओर हुनकर मानि लिअ स्त्री छथिन तऽ हुनकर पुरुषके नाम सेहो लिखल जेतनि। आओर जे केओ सङ्गे रहै छथिन अपन रिस्पोंसिबिलिटी हुनका सेहो लेबऽ पड़तनि, कारण अहाँके कुम्भमे करोड़ो करोड़ भीड़ रहै छै तऽ ओहिमे सहजता अपनो अहाँके हुनका निभाबऽ पड़तनि। कारण जे छै से हमसब एना सबटा हेल्पलाइन नंबर सेहो दै छियै गाड़ीमे, जे केओ आदमी छुटि गेलहुँ हेल्पलाइन नंबरसँ सम्पर्क करू, हमसब हुनका ढूँढि कऽ सेहो लबै छियनि। मुदा अहम प्रयास हुनको रहक चाही जे अपन सतर्कता कनि ओतऽ रहनाइ जरूरी छै, कारण आदमी बहुत छै ओहिठाम। जी जी, बहुत नीक सुनबे के लिए सुमित जी कहलथि हँ। आओर जिनका अपन स्थान सीट बुक करऽके अछि 1000 रुपैआ आओर नाम आओर फोन नंबर सेहो। फोन नंबर हमर भेल अहाँके 89 35 85 90 32। जे आदमी अहाँ काउंटर पर नहियो आबऽ चाहै छी ओ फोनके माध्यमसँ अपन बुकिंग करबा सकै छी। अरेर चौकसँ मधुबनी जिला अरेर चौकसँ 27 जनवरीके बाद 10 फरवरीके जायत। आओर ई जे 27 जनवरीके जेता रिटर्निंग कहिया छै? 27 जनवरीके जे जेता अहाँके हुनका 28 जनवरीके हमसब पहिले राम मन्दिर लऽ जेबनि। 29 जनवरीके जे छै से ओ आदमी सब अहाँके मोनिया अमावस्या पड़ि रहल छै, ओहि दिन कुम्भ स्नान करता। तकर बाद 30 के हुनका सबके अहाँके काशी विश्वनाथ गोरखनाथ दर्शन करबैत 1 तारीखके ओ सब घर पर आबि जेता। अच्छा अच्छा, बहुत नीक सुनलियै, बढ़िआँ ऑफर अछि। आओर गाड़ीमे मोबाइल चार्ज वार्ज सारा तऽ व्यवस्था। चार्जिंगके लेल अहाँके जे छै से गाड़ीमे सेहो व्यवस्था रहै छै। बाँकी जतऽ पार्किंगमे रहै छै पार्किंगमे अहाँके सेहो विभिन्न विभिन्न जगह व्यवस्था छै, लोकसब अपन सुविधा अनुसारे कऽ लै छथि। चलू, इएह सूचना अछि। जिनका जायके अछि कुम्भ, कॉन्टैक्ट करू सुमित झा, अरेर चौक। जय मिथिला। मिथिला।